हम संगीता ठाकुर स्वागत करै छी अपन यूट्यूब चैनल मिथिला के नगरिया में। आइ के एहि वीडियो में बुझब जे नवरात्रि कहिया से शुरू हैत आ कलश स्थापना के शुभ मुहूर्त सेहो बुझब। अगर चैनल पर नया छी तऽ सब्सक्राइब जरूर कऽ लेब, कियाकि एहि चैनल पर मिथिलांचल से जुड़ल हर पाबनि तिहार के जानकारी, धार्मिक कथा आ पूजा पाठ से जुड़ल उपाय भेटत। नवरात्रि साल में 4टा अबै अछि, 2टा गुप्त नवरात्रि आ 2टा प्रगट नवरात्रि। आश्विन मास में जे नवरात्रि होइ अछि ओ शारदीय नवरात्रि कहाइ अछि। शारदीय नवरात्रि देश के हर कोना में मनायल जाइ अछि। हर घर में माँ के स्वागत कयल जाइ छनि। शारदीय नवरात्रि के कुछ विशेष महत्व अछि। जे शक्ति के पूजा केनिहार छथि, जिनका माता रानी में विश्वास छनि, हुनका तऽ बेसब्री से नवरात्रि के इंतजार रहै छनि। एहि बेर नवरात्रि 3 अक्टूबर बृहस्पति दिनसँ शुरू भऽ जायत। प्रतिपदा तिथि शुरू भऽ जायत 2 अक्टूबरके रातिमे बारह बाजि कऽ 21 मिनट पर आ 3 अक्टूबरके भरि दिन प्रतिपदा तिथि विद्यमान रहैत रातिके 3 बजे तक रहत। तऽ कलश स्थापना 3 अक्टूबरके हैत। दुर्गा पूजा 3 अक्टूबरसँ शुरू भऽ जायत। कलश स्थापनाके शुभ मुहूर्त अछि भिनसरके छओ बाजि कऽ 15 मिनटसँ सात बाजि कऽ 22 मिनट तक। आ अगर एहिमे कलश स्थापना नहि कऽ सकब तऽ अभिजीत मुहूर्तमे सेहो कऽ सकै छी। बहुत केओके एहि समयमे कलश स्थापना केनाइ सम्भव नहि छनि। ओ अभिजीत मुहूर्त दिनके एगारह बाजि कऽ सन्तावन मिनटसँ कऽ बारह बाजि कऽ 48 मिनट तक कऽ सकै छी। एहि वीडियोमे इएह जानकारी रहए। वीडियो नीक लागल हुए तऽ लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कऽ लेब। तऽ सब केओके नवरात्रिके हार्दिक शुभकामना। फेर उपस्थित होइ छी एकटा नया वीडियोके संग। ताबे तक जय मिथिला, जय मैथिली।